ने दैया बढ़िआँसँ। चल, लॉकडाउन छै, भगवान से मांगब दुआ जे सब संसारमे नीक भए जाय, अपन घर परिवार गाम घर सब आनंद पूर्वक रहे। करबह कि ई समय जे छै ककरो नहि छियै। देखै छह? चल आब, सब व्यर्थे मरि रहल छै। प्रणाम कर दया। जय हो ग्राम देवता। देखिए एक नजर बाबा, संसार तऽ कोरोना वायरस से पीड़ित छै और देखै छियै जे देश विदेशसँ विभिन्न किसिमके साधन सबसँ बाहरसँ जे आबै छै आदमी सब, तऽ ओकरे माध्यमसँ सड़ै छै, एक दोसरमे जाइ छै। हमरा सबके तऽ निमुखा छियै बाबा, आ तोरा चरणमे एलियै हँ तोहर एहि लॉकडाउनके उपलक्ष्यमे पूजा करै लए, जे कमसँ कम हमर ई देश, हमर ई समाज, हमर ई जिला, हमर ई प्रदेश सुरक्षित रहे। हमसब एहि कोरोना वायरसके अपना एहि आँखिसँ नहि देखिए, ताहि खातिर हम अपना बच्चियाके लए कऽ हुनका हाथसँ तोहर पूजा अर्जा आ धूप फूल से अपना हाथसँ करबेबह। हे ग्राम देवता, तोहाँ एहि पर एक नजर ताकि हम देखिए हमरा सब। चल दे, ले ले दे, चढ़ा एहिठिना चढ़ाबो। महिला नहि जाइ छै भीतर अपना सबके। हँ, एतै से चढ़ाबो। एले देखै छ, एतै अलगे से पूजा कए दो, अलगे से राख, एतै अलगे मे बढ़िया से कर दो, अलगे मे दो, अलगे से। हाँ, बजबो करब दया, मांगबो करै छ का? किछो कहै छ का किछो? मने मने मांगे छै। तैसे नहि ने हेतै हौ। एहन के हम कहै छियै जे गोड़ बिनती लागऽ, मांगह तऽ ओ पूछो। एहि नजर राखि दऽ, प्रणाम कर, मांगह, कह हमरा सबके सबके नीके राखिह। बजह ने। हे भगवान, लॉकडाउन खुलि जाइ छै तो। सबसे मेन स्थान इहो छियै। उठना, पूजा कए ला, एहि पर राख, प्रणाम कर। हमर बच्चिया जे छै ने, से नया नया लोग छै स्थानमे जे एलै पूजा करैके लागी, ई गपशप तऽ बुझै नहि छै। आब धिया पुता छलै, अपनासँ लाबि कऽ ताहि दुआरे करबेलियै पूजा। सएह कहै छियै बाबासँ जे देखिह एक नजरि, बाल बच्चा आनन्द राखिह। प्रणाम करै छियै।